समझी ई सब लाबे के कोनो जरूरी नहीं कथी एते लो से एलखिन समधिया नहि एबै तऽ एतनो फरज नहि बनै है आँय समधी के खुश रहू खुश रहू पानी ले- पानि दी दाय पानि दा राखू जाओ चाय बनेना है समधी हाँ समझ कहियो तैयार सब ठीक पर है कि नहीं खेत पथार के एकदम ठीक है की कहू समझ हाँ 12 कट्ठा केने चलिए खेती हाँ हाँ 6 कट्ठा तऽ दहाइए गेलै बाढ़े में हाँ अब जे 6 कट्ठा बचल है से कनि ठीक है आके अरे वह तो हमरा हाल है 18 कट्ठा के लिए 10 कट्ठा दै गेलै 8 कट्ठा बचल है बुझली ओ, हमरे वाला सेम है कन अहाँके तऽ हाँ समधी हाँ तऽ समधिनी के खबर कहथिन जे केना नीके सुखे छथिन कि नहि की कहू हमरा कहियो तकलीफ से उबार नहि होइ छी की भेलै बुझलियै 5 दिन भेलै हन जे अहाँके समधिनी के बड़ा ऑपरेशन भऽ कऽ बच्चा भेलै हन। गे मिया गे मिया बुझली ई की बाजि रहल छथिन आँय? ओहिमे 73,000 रुपया लागि गेलै खर्चा बेटा पुतहु हुनका भेलनि आ तब एखन तक जे छै से बच्चा होइते छनि की कहै छी आँय समझबै तऽ नहि ने समझै एहि बातके कहै छियै जे एते धिया पुता होतौ तऽ खर्चो पानी लगै है आ से बात नहि बुझै है बुझली आ से देखियौ अखनी ई अवस्थामे बच्चा देलकै हन तऽ एते दिनसँ नहि आबै छलखिन तऽ भेंट घाँट करै लए तऽ पुतोह पर मोन नहि पड़ै छलनि आँय जे जाइए वएह तकलीफ दुआरे तऽ एली हन बुझली आब जे घरके खान पान नीक बेजा करैमे बुढ़ियाके उठा बैठा के करतै हमरा तऽ अपने देह फक फके लगै है करेजा हक हके लगै है ताहि दुआरे कहले जाइ छै पुतहुके बिदागरी करा कऽ लऽ एबै जे ई समय सहलियत हो समझी बड़ नीक काम केलहुँ समझ अहाँ तऽ केना बड़ नीक काम केलकै अहाँके एकटा बात बुझल यऽ आँय की भेल एने सुनू कहू अपनो दाय के जे छै से हाँ। दोसर होयवला छै तऽ केना के जे छै से बिदागरी करबै लोक नैहरामे रहै छै कि ससुरार जाइ छै बेटी गए ओकर आदमी है उ लऽ नहि जेतै ओकर पुतोह गेलै तऽ उ नहि लऽ जेतै तऽ तू सही बात कते दिन कहै रहबी सही बात कहै छियै समधी हम तऽ ई कहै छियनि जे 3 महीना के बाद अयथिन तब हिनका बिदागरी कऽ देबनि अभी जे है जिंदा में सुखे नहीं होते तो मर जबै तब सुख करबै पुतहु से नहि समय ठीक अहाँ बात कहि रहल छी अखनी हमरा कनिया के उठावे बैठावे में निकास बारी जाय है तऽ हाथ पकड़ के लऽ जाइ छियै हाथ पकड़ के लऽ अबै छियै हैं बुढ़िया समझनियो है कते दुखता दे है कम सब दिन के अच्छा ठीक मोटगर छै। सोटगर है जे हमरा उठा बैठा नहीं होइया तऽ नहि अपने मानथिन। छी कने एक सिलेंडर के आदमी नहि मानथिन बिदागरी करेबे करथिन तऽ करबै नहि कथी ला हम एलियै यहाँ तऽ समधी ई जे एलखिन लै लए तऽ गाड़ी सब कहाँ छै केना हमरा बेटी के लऽ जेथिन कथी गाड़ी करते ना चौक पर से हम कह देबै भाड़ा पैसा दऽ देतै सब अपन अरे फालतू के खर्चा हम किया करबै आँय अहाँ के ने रुपैआ है तऽ गाड़ी के दऽ देबै आ हमरा ओते पाइ कौड़ी नहि है फालतू के खर्चा करे के लेल ताहि दुआरे अपना पुतहु के हम जे है साइकिल पर लऽ जेबै विदा कऽ कऽ गे मिया गे मिया अहाँ साइकिल पर लऽ जेबै हमरा बेटीके बिदारी कऽ कऽ अखनी अहाँ कहलियै हन जे अहाँके गाँवके तरफ रास्ता सब जे छै से बड्ड खराब छै हम केना केना कऽ गिरैत पड़ैत एलियै हन आ तब केना कऽ लऽ जाउ अगर हमरा बेटीके लऽ कऽ अहाँ गिरा देबै तब रे जहाँ गड्ढा होतै तहाँ पर उतरि जेबै लेकिन पुतहु के हम गिरे नहि देबै बुझलियै कि नहि लेकिन जेतै साइकिले पर ई हमर ससुर के धरोहर जे हमरा दहेज में देने रहे बुझली कि नहीं एहि चीज समय। के कखनो साथ नहीं छोड़ सकै छी समय हाँ एना करू हम टेम्पू वाला के बुझे जाइ छै पैसा अहाँ खाली दऽ देबै देखू समझी हम एकटा पाइ करू नहीं हम अपना पुतहु के साइकिल पर लऽ जायब ई हमर हमर ससुर बेटी के साइकिल पर धरोहर किनो नहि जायत। दहेज में देने रहे तकरा हम जे है घर में रखिए बुदनी हमर बेटी किनो नहि जायत बुझलियै।